आज हम फिर से वचन से संबंधित शब्दों और वाक्यों को बोलने का अभ्यास करेंगे। मैं हूं वंदना झा। मैथिली पाठशाला में आप सभी का स्वागत है। आइ हम सब फिर सँ वचन से संबंधित शब्द आ वाक्य सबके बजबाक अभ्यास करबै। हम छी वंदना झा। मैथिली पाठशाला में अहाँ सब गोटेक स्वागत अछि। अब हम शुरू करते हैं। आब हम शुरू करैत छी। बच्चे, बच्चा सब, कपड़े, कपड़ा सब, तोते, सुग्गा, कुर्सियाँ, कुर्सी सब, नदियाँ, नदी सब, मछलियाँ, माछ सब, गाड़ियाँ, गाड़ी सब, गमले, गमला सब, रोटियाँ, रोटी सब। अब इनको वाक्यों में बोलने का अभ्यास करेंगे। अब एहिके वाक्य में बजबाक अभ्यास करबै। पिंजरे में दो तोते बैठे हैं। पिंजरा में दूटा सुग्गा बैसल छै। बच्चे क्रिकेट खेल रहे हैं। बच्चा सब क्रिकेट खेल रहल अछि। माँ ने नए कपड़े खरीदे। माँ नवका कपड़ा सब किनलकै। कुर्सियाँ साफ कर लो। कुर्सी सब साफ कऽ लिअ। तालाब में रंग बिरंगी मछलियाँ हैं। पोखरिमे रंग बिरंगक माछ सब छै। यहाँ से गमले हटा दो। एतऽसँ गमला सब हटा दियौ। रोटियाँ बन गई। रोटी सब बनि गेलै। सारी रोटियाँ बन गई। सबटा रोटी बनि गेलै। सड़क पर गाड़ियाँ चल रही है। सड़क पर गाड़ी सब चलि रहल छै। आज के लिए बस इतना ही। फिर अगले अध्याय में। आइ के लेल बस एतबे। फिर अगला अध्याय में। धन्यवाद। प्रणाम।